गेदाय गेदाय, कते सुंदर ई मंगलसूत्र लगे है। कहिया से हमर नजर छल कि एगो मंगलसूत्र नीक से बनैती, सोना के पहिनती बना क, आ से हमरा नहीं भ पबै छल, लेकिन आब हमर सपना पूरा भ गेलै। मंगलसूत्र सोना के कते नीक लगे है के देखत आय, आ गौर गहना कानो के सब हम बना लेली। बड़ देखै छी गहना सब पेन्है। तऽ पहिरते ने तऽ आय, अखन नहि पहिरब तऽ कहिया बुढ़ारी में जाके पहिरब कि जुआनी में जेबे के के देलक? हँ। ओते गौर गहना? हँ। गौर गहना हमर नैहर से, हमर नैहर से देह के गौर गहना। नैहर से दैया? और त के नैहर के हमर सब गौर गहना बाग जा कि हम वाह। हां, नैहर से हमरा नैहर के आ के। हाँ। नहिरा से कहाँ दुनू ला के देलक हन हैं रे सरवा? सब तोर बौजे ग्रुप उठा उठा के गाना देबा छलकबै हौ। झूठ हैं? ना बाजो। अरे चुरी के गुरु बना। ग्रुप उठा उठा के, आ जब सधाय पड़तौ ने ढोरी ढीला होतौ, ढोरी ओ तऽ ढीला। हमरा से पुछबो न करै छै, हम गुरु पुठेने छै। अरे गुरु पुठेने छी त लेकिन घर में काम एला ना कि घरे के दूसरा बना लिए? तऽ बाबूजी बाजै छै गहना सब खरीद ले। जानी है तू ग्रुप उठा उठा के दै छी बहू के तऽ सधाइए हमरा जे कहबै तऽ फेर देख लिहा, तू देख लिहा। सब कथी करब अहाँके? तऽ ओहने जरनी पड़त रहे हमरा पेरहवा रहवा देख कऽ। हाँ। तऽ कथी तऽ आ तऽ आ ग्रुप ग्रुप उठे जाता पर वो कहे कि नैरा के नाम लगा दियो, नैरा दो के सोना चाहिए। तो कथी नैरा के दे हमरा घर? दानी बाबा है ये। तो कथी? हाँ, बाप में अहाँ के दानी बाबा है। तऽ सब के सब छै घर में तऽ दै छै। सधाइया तू हिनका जेका भीख मंगा जाइ छौ घर नहि मथानी छै। पर हमरा बाप रे सब बारे में बाप। कुछ कही है। लोक लै छै कोनो चीज बिजनेस सब करै ले आ गहना घटबै ला लै छै। तऽ कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? कथी ने भर कतो से हम भरबे? अरे घर कहना लेबे के लिए ना, ई तऽ नहीं कि खा खा के पैसा उड़ा देलियै आँय, कि पैसा के कोनो चीजे लऽ कऽ राखल छै बा। झूठो के नौटंकी हमरा लग के ने हम। लोन कते खराब होइ छै से बुझै नहि छियै। टाइम से नहि देबै तऽ की हेतै से? कुछ नहीं खराब होइ छै, कुछ नहीं होते। झूठो के हमरा लग ए। कर भागा देखी हम। देखा फोड़ा पड़ा तब ने पता चलत अहाँके। आनि के दै छी कमा के, त्याग पुराइ जा अहाँके कहै छी। रहू, आब हमहूँ चललहुँ हन बाहर। रहू बथना दिस, हमहूँ जाइ छी। कैसा कैसा लोग सब है, ग्रुप लोन उठा लेता है आ किस्ती नहीं भरता है समय पर, और ऊपर से हमको जो है प्रेशर पड़ा हुआ है कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी किस्ती जमा करवाओ। आ सो देखिए कैसा कैसा महिला सब है, पैसा उठा करके गुब्दी मार देती है आ थोड़ा सा भी चिंता फिक्र नहीं होता है उस सबको कि पैसा जमा कर दे टाइम से। आ हमको बात सुनाते रहता है। आज जा करके तो हम इतना बेइज्जती करेंगे घर में घुस के, तब पता चलेगा। ओ भाई साहब। हाँ, की बात है? अंकल। हाँ। बोले कि फोफी देवी का घर किधर है? फोफी देवी के? हाँ। फोफी देवी, क्या बात है से? अरे एक्चुअली बात ये है कि हम ग्रुप वाला सर हैं, ग्रुप लोन उठाई हुई है और किस्ती जमा नहीं करती है वो। ओ ग्रुप लोन उठाई हुई है? हाँ। भने भने सरवा के मारते फिरते तब पता लगते का। आय ग्रुप उठा उठा के मौगी जे है गहना छलकबै है आ ग्रुप के पैसा नहीं देलकै समय पर। आय तऽ की करतै? मारबे पीटबे न करतै। ओए अंकल। भने मारतै। अरे आप बताइए ना किधर है फोफी देवी का घर? हम नहीं जानै छियै का, बेवई टोला में घर है, जाके अपने विजिट करियो। हम नहीं जानै छियै का। नाम नहीं जानते उसको? नहीं नहीं, हम नहीं जानै छी नाम सब। अरे बात आप किससे हम पूछेंगे? किधर घर है? उधर उस टोला में है? हाँ, ओहि टोला में जाओ। अच्छा। जाओ। ठीक है, देखते हैं आगे चल के। एहन एहन आदमी के कुछो भऽ जाय तऽ हम कहबै जे मारबे करू आ पिटबे करू, हम बचाबै लए नहि देबै। सरवा अपन मनमौजी करै है, ई गोप उठा कऽ आ बहू के गाना छमका देलक हन। पाइ दौ का सरवा कहीं के। मुखिया एहन ये से हमर बात नहि गुदानैया, खाली ओ अपन बातमे ओकरा हँ हँ करैत रहियै तऽ बड्ड नीक छै। एहि सब दुआरे हमरासँ मुँह लगा लेलक हर चीजमे, कोनो बातके बात मानिते नहि रहैया, खाली अपन बातके खाली एकरा करैत रहू। ओए भाई साहब। हाँ हाँ। बोले फोफी देवी का घर यही है? हाँ यह है। यही है? हाँ हाँ। ग्रुप लोन उठा करके पैसा क्यों नहीं भरती है? पैसा नहीं भरता है। नहीं, आप कौन है? आप कौन है? हम ओकर तो घर वाला है। आप उसका घर वाला है? हाँ, हाँ। कहाँ है? इधर आई। आपकी बीबी कहाँ है? कहाँ तुम ये? कहाँ है? कहाँ है आपकी बीबी? गेताई गेताई, ग्रुप लोन वाला सर, हे भगवान, अब की होते? हमरा देख ले तो 10 को बात कहत, 10 को बात कहत। ए, बताइए ना कहाँ गई फोफी देवी? सब बता रहे हैं, सब देख रहे हैं घर सब में। बताइए, ये पैसा उठा लेती है और पैसा उठा करके घर में नुकाई रहती है। वो न करे। कहाँ गई है? बोले उसको किस्ती का पैसा जमा करेगी। हे भगवान, ये मनसो तो हमरो जहाँ तो फंसबो पर लागल है। ये नहीं कह देते कि नहीं हमर कन्या घर में आ खोज खोज के कहे कहाँ गेलू, ये कहाँ गेलू, हमरा नहीं निकले के है, नहीं निकलबे। सर, मिला? नहीं, नहीं मिला सर, नहीं है ये। झूठ बोलता है। नहीं है सर, कमरा झूठ चल बोलेगा? गया है सर। हाँ? सही है बोले सर। हमको ऊपर से इतना प्रेशर दे रहा है, हम पैसा गांव में लगा दिए हैं, छिड़ दिए हैं, आ कोई महिला पैसा नहीं देती रहती है जल्दी। सर हम आएगा तो समझाएंगे। ऐसा कुछ भी नहीं है, आपको हम पकड़ के ले जाएंगे, आपको खींच करके सर ले हम जाएंगे। थोड़े लिए सर। आपने लिए, आपका पत्नी लिए ना, आपका भी आधार कार्ड पैन कार्ड ना जमा हुआ है, पहचान पत्र जमा हुआ है। बिल्कुल ले लिया सर, हमने कहते लेने के लिए। वो सब नहीं जानते हैं हम, पैसा लिए तो पैसा भरना पड़ेगा। तो हमरा क्या ले जाइएगा सर? आपको ले जाएंगे पकड़ के। और कौन कौन है घर में? और है बाबूजी है बथान पर। कहाँ है बाबूजी? बथान पर चलिए है। बथान पर लेके चलिए, चलिए चलिए। वहीं से दोनों बाप बेटा को पकड़ के ले चलेंगे। चलिए दिखाइए कहाँ पर है बाबूजी आपका। गेदा गेदा गेले बथान पर, बथान पर जेते फिर बुढ़वा के सामने आ हमर घर वाला के दुनू के बड बेइज्जती करते। खैर ओकरा सबके बेइज्जती करो से करो, लेकिन हमने हमने सुनबे। अगर हम जेबे सामने से 10 गो बात कहत कहते ग्रुप भरिए 3 महीना का बाकी है तो हम कहाँ से भरबे। ऐसा पहले कि हमरा से ग्रुप भरबाबो, हमरा नैहर भागत दे, नैहर भागत दे, ओटाई छी तटाई छी लगा हमरा नैहर भाग देबर भाग दे छी हम गदैया गदैया भागत दे। हाँ ये तो ग्रुप बना ये तो हमरा बेइज्जती बेइज्जती कर दे सबके सामने में, इन्हीं के पकड़ के हमरा ब्रांच पर ल जा आ सबके सामने बेइज्जती करे। नहीं होबे बेइज्जती, नहीं हो रे, हम भाग दे छी। दूध फूल सब खायत, लेकिन माल जाल के सेवा कोई कोई नहीं चाहत, कोई नहीं चाहत। अकेले हम जे खटत खटत मरै छी, माल के सानी पानी लगाबैत लगाबैत, आ ई दुनू प्राणी जे घर में घुसियाल रहै है आ भरि भरि थरिया खाइ है, पानि जकाँ दिन जाइ है। आँय बुझियौ तऽ बुढ़वा मरि जाओ काम करैत करैत मरि जाओ। आ से कनिको माल जाल के परवाह नहीं है, जे करतै से बुढ़बे करतै का, लेकिन ओ दुनू जुआन का जुआन के नहीं करतै घर में, उ सब नहि कोनो काज करतै। की करू, मारि सराय छी, मारि सराय छी का। गुरु बुला ले। की कहली? गुरु बुला। अरे ये तो यही अंकल है जिससे हम फोफी देवी का घर के बारे में पूछे थे, आई तो बोला कि हमको पता ही नहीं है। ये आप ही का पिताजी है? हाँ। यानी सब घर में खेले खिला रहे हैं, हैं? सब 64 हैं। यौ सर जी, ए, इधर आइए। खेल केना नाम खेलेबै? इधर आइए। केना नहीं खेल खेलेबै? आँय? खेल खिलाने से काम नहीं चलेगा, अभी हाथ में रस्सी लगाएंगे, दोनों बाप बेटा को खींचते हुए ले चलेंगे। ए, क्या समझ रखिए? दिमाग है कि नहीं आपको? दिमाग आपके पास नहीं आँय? है, आँय? लोन का रुपया उठा लिए हैं, कॉफी कॉफी मारे हुए हैं। कॉफी देवी के से क्या है? के क्या है? है? ये है से और क्या है? से है तो इसको ले जाए पकड़ के। आपका भी ले जाएंगे पकड़ के। हम आपको ससुर छोड़ हुए देंगे? उसका, और जो आदमी गार्जियन से फालतू चलेगा उसका रवेदार हम नहीं होंगे। बुझे कि नहीं बुझे? वो सब हम कुछ नहीं जानते हैं, मुझे लोन का पैसा चाहिए तो चाहिए। तो चाहिए तो है ना उसका से, उससे से के से मांगिए। जैसे उसके नहीं, बहुत आप मांगिए। घर का गार्जियन है, आपको भी बोल के जाते हैं, अरे तो घर का कुर्सी जब्ती करेंगे, सारा सामान उठा करके ले जाएंगे, ट्रक मंगा कर उसको लाद करके छोड़ेंगे ये नहीं। जो वहाँ टपेगा कुटी कुटी काट देंगे। कैसे हाँ। कुटी काट दीजिए? मेरे पास लाइसेंस है, लाइसेंस मेरे है? पास प्रूफ क्या है, लाइसेंस है? सब है, आधार कार्ड है, पैन कार्ड है, वोटर आईडी कार्ड है, सबका इसका प्रूफ सिग्नेचर करवाए हुए हैं। ऐसे ये थोड़ी तो हम हमरा देते हैं। करोड़पति पर बेटा पुतौन रहता है। हैं? हाँ? ऐसे ही नहीं, इतना दिन से हम कारोबार करते हैं, अब समझते क्या है? हमसे पूछा छोटा, ई छोटा पूछा हमको, हाँ? एक बार तो पूछा ली। अरे सब वो वाला कौन ले लिए? अपन कौन ले लिया? हम तोरे ले लिए। वो बाप बेटा का मैटर है, आप लोग समझिए। मैं 24 घंटा का समय देता हूँ, अगर 24 घंटा के अंदर मेरा रुपया नहीं मिला, हाँ। तो सोच लीजिए घर पर चढ़ाई कर देंगे, जेसीबी बुला करके बाबू उसको ढाबा देंगे घर घर में को। टपने नहीं देंगे। अच्छा तो ठीक है, हाँ। आप 24 घंटा का समय दे हम रहे हैं। दोनों बेटा पर घर से बाहर निकाल देंगे, उसको पकड़ के आप ले जाइएगा, लेकिन घर में कुछ नहीं करना है। हाँ तो 24 घंटा का समय देकर जा रहे हैं, सुनो। दो दिन 24 घंटा में। सरवा कहीं के, हम दरबो पैसा रे, हम दऽ देबो। बाबा कुर्सी आँय? जब्दी भऽ जेतै घर पर तो रहबो कतऽ तऽ? दही लान उठा के बहुत छमकेल के गहना गुड़िया। तू लेके तऽ आँय? सब बर्बाद हम देबो, हाँ। ठीक है, हम चलते हैं अंकल, याद रखिएगा 24 घंटा, 24 से 25 नहीं होना चाहिए, नहीं तो खैर नहीं रहेगा आपको। बुझियौ बाबू गुरु बला जेना बुझाइ अथिए है का ओ हमरे बाबू धमकबै तो आबै। कर्जे उठा के दऽ दे। कर्जा उठा के हम दियौ। हाँ, हम दिए दियौ रे। सरवा तोरे खातिर जे है हम जे कंगाल भेल छी, तोरे खातिर आ तोरे बहू खातिर। लन उठा उठा के छाड़ मार करै छै का माथा में हमरा तू पहुंच रे। जो जहां मोह तहां सताई के जो कहियो बहू के। आ जो सासुर में जाई ससुर कही का देतो का रुपया पैसा उठा का घड़ी घड़ी रुपया उठा का लोन उठा का बहू के दऽ दैया आ बहू अपन छल मल कऽ के उड़ा दै है पाइ के आ बुढ़बा के ढेसा के बजा रहे बुझक तऽ अरे बाबा पानि लड़ल है नाश्ता दऽ देलक आ पानि नहि देलक लिअ पानि गारा बैठ के तऽ तकर बात सुनै है भैया भैया गोर लगै छियै भौजी ये गोर लगै खुश छियै रहू पपीता हाँ अकेले लिअ हाँ किया बहिन। हाँ भैया की बात गे अचानक आइ फोन होते आर नहि केले आइ अचानक चलि एले हमरा भैया वो बात हो छै ना हमरा घुमा फिरा के मन भेलै अगला जाइ छी भैया भौजी सब मिल लै छी 8-10 दिन रहब सबके साथ मन लागल रहत ताहि दुआरे चलि एलियै हाँ हटाओ। जा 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 कहाँ हटो छी भौजी कनि नाश्ता केने छी हम भैया ओह। बिस्कुट खा लिअ ओह। भुजिया खा लै छी ए। पहिले बात कऽ लिअ हाथ गोर धो लिअ तऽ नाश्ता करब भौजी खा लितियै खा लितियै हाँ तऽ हाथ गोर धो लिअ ना भाई एलै हन कहाँ कतऽ से एलै हाथो पैर धोबे तकर बाद नहि खेबै आ कहलियो बहिन ओहो खाय लए हाथ धोला जेतै कहलियो बहिन और सब बढ़िया छौ ने सब हाँ भैया सब बढ़िया छै आ तोहर ससुर केहन छौ हाँ सब बढ़िया छै आ पाहुन पाहुन नहि एलखुन आँय तू अकेला एलही आ पाहुन नहि एलखुन पाहुन ठीक है ने गे अहाँ की भेलै दूर तऽ भागल एलियै ओकरा हेजा धरलकै हे जा हाँ मरबै ताहि दुआरे डॉक्टर कहलकै एकरा से दूर रहिएगा हेजा तऽ धरलकै तखने मरि जाहा ना हेजा धरलकै हाँ ओ भाई। ओ, हेजा ना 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 जा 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 ग- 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 कछुई भऽ गेलै कछुई भऽ गेलै गे गे तुरते कहै छी हेजा धऽ लेलकै तुरते कहै छी कछुई भऽ गेलै हेजा तऽ कछुई भऽ गेलै पानि पी, पहिले हाँ कहलकै कि डॉक्टर साहब एकरा लग में रहिएगा तो आपको भी कुछ कछुई हो जाएगा इसलिए हम आप दूर चले जाइए तो हम तो कहली कहला ओकरा कोन साथ से हम बीमारी मरबो। चलि एलै हेजा और कछुई आँय हमरा तऽ किछु समझेमे नहि आबैया ई केना नया बढ़िया तऽ नेमान छलखिन हँ तुरन्ते केना मन खराब भए गेलै नेमान के भौजी तबियत तऽ है तबियत खराब कोनो कहि कऽ होतै आ भऽ गेलै तऽ भऽ गेलै ओकरा से बचे दुआरे अच्छा। हम कहली कि 8-10 दिन दूर रहबै जब तक हुनकर तबियत ठीक नहि होतै तब तक हम हुनका से दूरे रहबै यानी तू 10 दिन रहबिह तऽ हाँ भैया ओ my आइ गे आन खेपी आबै छलही तऽ तुरन्त तऽ भाइ चलि तुरन्ते कहै छलही भैया हम चलै छी चलै छी आइ पैर राखै छला घर पर आ सोझे पानिओ नहि पियै छला कहै छला जाइ छी आबैया भैया सब बेर के आ बात आइ एला तऽ कहै छी 10 दिन रहबै सब बेर के बात एकरा नहि रहै हम कपड़ा तऽ लऽ के अइलियै कपड़ा तऽ रखै छै घरमे हम ओतै रहै छै भैया हाँ बुझी कोन एहन बात भऽ गेलै हे भगवान पाहुनोके कोन बेमारी दऽ देलकै से नहि कहि देखी देखी तोरा बहू के छिछा बिछा आँय बुझलकै कि हमरा गुरु वाला के पैसा दिए पड़त तऽ लहिरा चलि गेलौ अब ले आब सरवा तोरे बान्हि के मारतौ गुरु वाला तोरे हम की करिए उ चलि गेलै तऽ हम्म? देखी चला अगले बे आ कमर तर निकल के हमरो लग पूछ के गेलै केहन धोखेबाज तोर बहू हौ का आँय से तऽ छेबे करे तोरा बदमाश छोड़ि देलकौ आ लहिरा चलि गेलौ जान छोड़ा कऽ लहिरा भागि गेलौ उ अपन जान बचेलकै तऽ हम हे फंसै भगवान अब गुरु वाला ये तऽ ओकरा हम केना कऽ जे समझेबै आँय अरे केना ये कऽ तय किया गए हम लाइए 24 घंटा का मोहलत दिए थे ना लाइए पैसा लीजिए सर पैसा लाइए सर आबि गेलियै यौ, अरे लाइए ना पैसा लाइए ना किस्ती का पैसा जमा कीजिए दीजिए हम सब कतऽ से देब हमर पुतहु ना देत का हमर पुतहु एतऽ नहीं है तो लैला कहाँ भाग भाई गेलै वो? लैला भाग गेलै हन लहिरा भागई हाँ अरे बा यानी यानी बुझलकै कि हमरा ग्रुप के पाइ दिए पड़तै आ कि बैग तक लऽ कऽ लैला पैसा भाग के डर से ही लहिरा भाग गई हाँ लेकिन उसको छोड़ेंगे नहीं नैरा में जाकर भी बेइज्जती करेंगे कहाँ है नैरा किधर है कहाँ है चलिए सर दिखा देते हैं दिखाते थे हाँ। चलिए चलिए आप भी मेरे साथ चलिए चल चलिए मेरे चल। साथ उसको नहिरा में जाकर बेइज्जती बेइज्जती करेंगे पूरा वहाँ पर घिनाएंगे 10 गो लोग वहाँ पर जमा होगा तब उसको पता चलेगा कि पैसा उठाने का मतलब कैसे होता है। लोन उठा लेता है उठाने वक्त में और पैसा देने में उसको जो है ना गार फटते रहता है। अभी हम उसको दिखाते हैं। चल। चलिए। चल। चलिए, किधर उसका नहिरा है, कौन सा गाँव है, ले चलिए हमको। जखन से फोफी दाय एलै घर में के घरे में घुसले हम काय काटल छै तऽ अपन ने पंखा ने उखा एते गर्मी लगे कुछ कहि के नहि। हो भाई इहो कबाइते भऽ गेल। यौ छुड़ल बौआ। आइ यौ बाबूजी गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। पाहुन बुझह अहाँके बारेमे दाइ कहै छलै से कुछ भी भऽ गेलै पाहुन के की भेल केना की भेल? बाप काल हुआ हमरा कुछ भी है। बुझलै। के कहाँ सब लगा के किछु बहिन बाजैया। अरे वो सब छोड़िए, आप लोग झगड़ा वाला बात कीजिए। फोफी ये देवी क्या कहाँ है? है? ग्रुप वाला है। अरे हम गुरु वाला सर है, ये लोन उठा करके नहिरा भागी हुई है। रुपा गे दाई, गे दाई, ई ग्रुप लोन वाला एते तक पहुंच गेला है। हमर घर वाला, हमर ससुर सब साथ में, बाप रे। अरे वो सब छोड़िए, पहले फोफी देवी को बुला के लाइए। हाँ, हम बजा के ये लाओ, लाइए, घर बुला में करके। से, घर में से हाँ, बजा। बजा के घुसिया ना। जियो बाबूजी, आय हम पुछलियै जे बहिन एकाएक की भेलौ से किया आबि गेलै? की कहलकै भैया हमरा घूमै के मन भेलै ताहि दुआरे एलियै। आ ओने तो कहलकै पाहुन के कचरी भऽ गेलै। से कहलकै डॉक्टर साहब हमरा बेटा कुछ भी भऽ होतै आँय? जा, जा। अरे कुछ न होतै का? आ पुछलियै कोनो बात। अरे मुंह मत ढकिए, अभी पैसा देने में शर्म आ रहा है, लेने वक्त में नहीं शर्माते रहता है। तो नहीं ओ धो। सर, आप धो, छियै? अच्छा। प्रणाम सर। हाँ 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 हाँ। प्रणाम। पहला दिन जो गए घर में मांगने के लिए तो वहाँ से गायब हो गए हैं, अब मोटा छोटा लेकर यहाँ पर भागे नहिरा में पैसा के डर से। ये फोफीदा के हम काम छियै? नहि हर सासु खिलबै छै। इएह जिंदगी है, इएह जिंदगी। ये जे कोई जमा से कुछ भी भऽ गेल मरि गेल। अब पैसा उठा के करती क्या है ये बताइए ना। हम लोग जो पैसा देते हैं तो बकरी पालन करने के लिए, मुर्गी पालन करने के लिए, दुकान दौरी करने के लिए, बिजनेस करने के लिए पैसा देते हैं, हैं? ग्रुप क्या लोन करती है? के हम बिजनेस के लिए ना गहना बने। बुझा बुझा। गहना गढ़ेली ग्रुप लोन उठा के। ओकरा बिजनेस कर रहल है ने, बुझि लियौ। बाप रे बाप। बुझि लियौ। अभी तक सब पैसा के गहना बना के भरते कहाँ से? लोग बिजनेस कैलक तो ओहिमे से बिजनेस में से पैसा आयल तऽ से लोन भरै। ये ग्रुप लोन लोग उठबै है। अरे वो सब छोड़िए, जखन- गहना गढ़ा चाहे कुछो करे, हमको पैसा दीजिए। आप एक रुपया नहीं छोड़ेंगे, सारा पैसा जमा कीजिए एक बार में। जेकर मेरा पैसा जमा करो। भैया, दीना। तोरा घरे से तो तू ने देबा। देख जगह देख देख। तोरा फसार आ गया तू, तोरा मार दबो गोटकी। आँय? देख आइ चमक गया हमरा। आयो पाहु, केना के जिंदगी काटतै? अहाँ के अपन परिवार नहीं संभलै है। हाँ? की कहू? केना की कते करबै? पोसल या से हमरा अरे बदलते आप नहीं लोग है। गए, बाद में कीजिएगा, पैसा जमा कीजिएगा कि नहीं कीजिएगा? हैं? बताओ, पुलिस प्रशासन को यहीं पे हंगामा कर देंगे। जा, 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 जा। ये ना नहीं करियो सर, अहाँके हमको पैसे लेके हो रहा है चाही। फिर दूसरे गांव में किस्ती वसूलने के लिए जाना क्या है। करो रुपया भेल? क्या गो भेल? 3 महीना से पैसा नहीं जमा कर रही है। कते भेल तऽ? 2210 रुपया के हिसाब से जोड़िए, कितना हुआ? 2210 रुपया। से गिल्ले गुथले पाय है तो दऽ दियौ, दऽ दियौ वहाँ। अलिया, एहिमे 10 टकिया छलै ने दूगो, ताहि दुआरे निकालि लेलियै। लिया सर। पूरा पैसा है? एकदम पूरा पैसा है सर। ये विश्वास- पैसा हम लेकर जा रहे हैं, अगले किस्ती का जो टाइम आएगा, समय से पहले इसको बोलना पैसा जमा कर देंगे। हाँ सर जी, नहीं हाँ। तो फिर छोड़ेंगे नहीं। हाँ। वो हल्ला नहीं करिए इतना सर। पैसा देना जानते हैं तो पैसा वसूलना भी जानते हैं। ठीक चलते है, हैं। ठीक है, जाओ। बाप रे बाप। गे बहिन गे, गे केहन भऽ गेलै तू? कुल हसौनी नहि तऽ न कटौनी। ओ कतऽ पैसा करा रखने छलियै? अहाँ जे दे देली किस्ती आइ लागे। गे, आइ गे, आब तऽ जे पैसा उठा के ग्रुप लोन आ तू गहना गढ़ाबै छी से नीक लागै छौ? आँय? गलती भऽ गेलै। रुक जा, गलती भऽ गेलै। नहि आ जब गढ़ेबै। ग्रुप लोन तोरा भरे के समय एलो तऽ तू भागली नहीं हर? आँय? आब तऽ केना पुछली कहियो यार। भाय अहाँके भार उतारि देलक ई 3 महीना वाला। आब जे ग्रुप के टाइम पुरतै तऽ पैसा जोगा के रखियौ। आ ताकि ओकरा पुछलियै ग्रुप बना के बौआये ठीक जे छै। ने पाहुन का ने तऽ कछुए हो गेलै पाहुन। इमरजेंसी पर ई नहि कि हाल सिन उठा ली, छहर माउर कऽ ली ओहि पैसा के। ठीक छै, नहि उठेबै आ आब। उठाबै से पहिले देख ली कमाई हमर कते यऽ, कते आमदनी स्रोत यऽ, आँय? तब उठाबी। आ एना जे भागल घुरबै लैरा सुगरा फनेवा चिनेवा तऽ क्या घड़ी रहबै? कोई रहै देत अहाँके घर पर कोई? आब नहि उठेबै, खटिया के बेला देत। कहलियनि तऽ आब नहि उठेबै। हाँ, दियौ, दियौ कर दे, जेते वापस हेतौ से। आ दियौ ये, दियौ, दियौ। आइ तारीख से एहन गलती नहि करिहे। माफी मांग, माफी मांग। तू घर वाला के बात किया नहीं मानैत रहै छी? आँय? ससुर के बात किया नहीं मानै छी? हमरो गार्जियन बात हो नहि चले दे ने, घर वाला के बात चले दै है अपना। के नहीं मन के करबै तू मर्जी सासुर है। बसबी के। आप सबके बात मन मान के मर्जी है। गोर लगै छी। ठीक छै, जो। चलत बाबूजी। जो, आइ दिन से एहन नहि गलती करी है, जो। बाप रे बाप, बुझियौ। हाँ, एतऽ कोन बहाना से एलैयै आ की बात रहलै, देखलियै? देखबे तऽ कैलियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू। हाँ, गाम घरमे देखबै जनाना सब ग्रुप लोन उठा लेत आ भरत कालमे नैहर सासुर भागै लगत। हाँ, कि ग्रुप लोन वाला या तऽ बेजती नहि करए, ताहि दुआरे भागल घूरत। आइ देखियौ, हमरे बहिनके ग्रुप लोन उठा लेलकै अपना सासुरमे आ ओतऽ से ग्रुप लोन वाला जब तंग केलकै, तबाह केलकै, तकर बाद भागल भागल नैहर नैहर चलि एलै। आँय, कते दिन गाँवे गाँवे भागल घुरबै यौ? कि ग्रुप लोन वाला छोड़ि देत, भागि जेबै तऽ? आँय? यौ जहाँ से हैत तहाँ से ग्रुप लोनवला पैसा लैए ले। जनाहिते ओ दिए जानै हइ ग्रुप लोनवला पैसा, तेनाहिते लियो जानै हइ। ताहि दुआरे कहै छी, जखनिते ग्रुप लोन उठबै छी तऽ उठा तऽ लै छी हाउसिंग, लेकिन ओकरा केना सधेबै, केना की करबै, ओहिके बारेमे सबसँ पहिले सोचि ली, तकर बाद उठाबी। ई नहि कि हाउसिंग उठा ली लोकके देखा देखौसीपर आ छाहर माहौर कऽ ली, गहना गड़ा ली। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बहिन केलक ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब।